कए बेर फोन केलहुँ हँ भोरसँ तऽ पता नहि अहाँ कतऽ फोन रखने रहै छियै कतऽ अपने रखने रहै छियै अहाँके तऽ कोनो अथिए नहि रहैए ठीके नहि ठीक की रहब आयल हँ मालिक साहेब सासुरसँ हँ नहि बहु सबके कहाँ अनलक हँ आयल हँ बँटवारा करै लेल से की करबै हमरा गेल छल कहि कऽ आँय ई तऽ कहैए नहि हम नहि जानी सुनी हमरा बँटवारा कऽ देल हम बहू आनब राखब नहि हम तखन नहि कहलियै हँ नहि पुछलियै से सब नहि ताहि दिनमे तऽ एको गो रुपैआ नहि छलै ने जे घर बनबै लए दैते हँ तऽ की कहबै जे भाय तखने ने ठीक छै आ यौ कथी भेल कथी की हैत भाय से अखने बात केलहुँ बुझलहुँ भैया कथी कहलक ओ कहैया जे अखन नहि हेतै 6 महीना तक अखन नहि हेतै अखन गेबे तऽ केले 2 हँ महीना तऽ भेलै जे हमरा गेला। सब छल तऽ उहे तऽ होइबे करे हँ एक बात अहाँ कहू जे अहाँ सब जेहने अहाँके सास ससुर यऽ जेहने अहाँके बहू यऽ तेहने अहाँ छियै हँ नहि हमर सास ससुर सब आँय, खराब है नहि ने सास ससुर सब अहाँके बड़ नीक यऽ भोरे उठू एक लोटा का छिंजल भरि लिअ आओर सास ससुरके चढ़ा दियौ बुझलहुँ ए किया उल्टा पुल्टा बा हम जे काम ले लेलु हमरा ओ काम करै उल्टा पुल्टा हम किया बाजब हँ अहाँके सासुर एलियै हन जे काम लेलियै से काम अहाँके कऽ कऽ देब हँ तऽ अहाँके कथी हम तऽ लगैया ओ छी अहाँके नैहर आ ई छी सासुर बुझलहुँ एहि लेल तऽ पटरी नहि खाइ छल दुनू दियादनी एहि लेल नहि खाइ छल अपन बहू के एको बेर टोकलियै एको बेर कहलियै आ हमरा बनेलहुँ कहै वला नहि अपन बहू के नहि हम सएह समझाबै तऽ कहै छी छी बर सएह तऽ बर कहै तऽ छी बर अहाँ छलियै अहाँके बहू जहियासँ आयल हँ तहियासँ घरमे एतेक भेलै हँ बुझलहुँ एतेक दिन हमरो घरवला कमाइ छलै बैस कऽ जे खाइ छलियै ओ भाय पढ़ेलक लिखेलक बियाह दान कऽ देलक से सबटा तऽ बिसरि गेलियै हम कथी हम हँ कुछो बोलै छी सएह तऽ कहै छी लड़लियै तऽ ओहे सब दुनू लड़लियै अहाँ सब हेबो अहाँ जो नीक रहितियै ने तऽ अहाँ बहूके कहितियै हाथ दबारि कऽ जे कोनो बात नहि छै रह आइ 3 साल बियाहके नहि भेल हँ पूरा एखन हँ आ अखने अहाँ सब नाटक ड्रामा करै छियै तऽ कते समझाय ओ केकरो बात नहि मानै छै तऽ नहि अहाँके बहु नगरसँ बाहर यऽ ने ताहि दुआरे ककरो बात नहि मानै छै अहाँके बहु कतहु के ने अथी छी कलेक्टर देखू हम सब हल्ला डरायल हल्ला रहतै चिल्ला नहि करे लायलू आराम से हमरा बैठ दियौ हमहूँ नहि हल्ला गुल्ला कि हमर चाहै कनिया जब चाहै तक छी कहलक कि बंटवारा नहि होतो तोरा अंगना में ओ हम जेबो ना अहाँके कनिया बड़ ढिठगर यऽ ने ताहि दुआरे अहाँके कनिया कहलकै आ बाँटि कऽ दऽ हाँ देलकै तऽ साथ में कए जब रुपैआ देने छियै घर बनबैमे से यऽ याद तऽ माने नहि देल छै तऽ कथी हमर कुछो नहि है आँय? किछो नहि यऽ तऽ जखन रुपैआ दैतियै तखन या बाप गेलियै मोटरा दऽ कऽ से कहू ने देखो पैसा फेर बाप माय के नहि सुनू एहिमे हम्म? कहि दै छी सएह तऽ कहि रहल छी किछु बँटवारा नहि हैत तखन नक दरड़ि कऽ तऽ मरि कथी जायत अहाँके ताहि कथी गोटे लगे कि हम सब रोड पर बुझलहुँ आइए ने रोड पर जा आइए तक जा तक भए नहि आयत ता तक किछु नहि बँटवारा हाँ नहि भैया 6 महीना नहि होते तऽ हम सब रोड पर आइए हँ नहि जातऽ रहू किया एते दिन से बैसल रहियै साल भरि से सासुर मे जो ने हाँ तऽ बैसल जब हँ अहाँ सबके जो ने पटरी कमा नहि कमा के देबै सास ससुर के जो ने सास ससुर तऽ खरीद हाँ तऽ जहिया लेलक हँ जरूरी होते तऽ देबे हँ तऽ करबै दियौ केना नहि ने कोनो दियौ पराया ने आँय? हमर की हँ दियौ हमरा किया कहै छियौ दियौ हाँ ने दुनू के पटरी खाय ने हाँ आ लेकिन साथ में दोसर रहै के जे छै खेलियै ठेक ठेक के से देलियै कहियो एगो रुपैआ नहि कथी ठेक हँ के खेलियै सएह तऽ कहै छी आँय? जे भाय के पढ़ेलक लिखेलक खुएलक तकरा देलियै एगो तऽ हम कुछो रुपैआ बोलै छी हँ तऽ नीक नहि हैत अहाँके हाँ बुझलहुँ ज्यादा उल्टा पुल्टा बोलू नीक ने नहि हैत हम अहाँके हाँ सास तऽ ससुर जे नहि घर बाँटि के देबै ने तऽ टुटाबैया जाइ छी 10 गो लोक के कहै कहियौ देखू 10 गो केना नहि लोक बाँटब कहियौ बाँटि के गो देबै ने हमरा 10 गो लोक नहि चिन्है छै अहीँटा नहि चिन्हैया हम बहू के पक्ष हँ लै छियै हँ ने तऽ कहियौ गो 10 गो लोकके हाँ तऽ हल्ला करे ला नहि हँ तऽ हम कहियौ देखियौ गो जाइ छियै अहाँ पढ़े कहियौ गो 10 गो लोकके देखियौ हम की कहै